अपनो खा बच्चो खियो। कोन लेबै? ये ये ना सुनू ना, ये ना सुनू ने ये। हे कोन कोन बर्फ या? 10 रुपया वाला छै, 15 रुपया वाला छै, नारियल वाला छै, चिनिया बादाम वाला, एकदम बढ़िया बर्फ छै। जे सबसे महंगा बर्फ ये ना, हमरा उ दिया की? लियो, नारियल वाला देब। अच्छा ठीक छै, हे देखियो दुनू बर्फ छै। ई तो लेबी? देखियो ई बढ़िया है, ई बढ़िया है। कोन कोन या? ये देखियो ई जे 10 रुपया। ई 10 रुपया वाला? ये हां हे ई देखियो। ये नहीं सुनै छियै? 15 रुपया वाला छै, जे पसंद हुआ से लियो। ई राखू आ इहे दऽ। हां लियो। ले एगो आर दियौ ना। और लेबै? ये लियो। खसुआ सुनबे न करे। ये आउ ना, पैसा दियौ ना बुआ से बर्फ लेल के, हमरो एगो दू ना। अच्छा लियो, अहूँ उहे लेबै? हां लियो। ए सुनै नै छै, कान में धान जनमल या। की भेल? पितलहा पैसा दियौ ना बर्फ ला। बाबू बिक्का बियम लाबै छै, फैंसी डील कोरेक्स लाबै छै, सबका बर्फ खिया के मन खराब क्या दियो। अखनी दिने है, अखनी सर दिने लगती दियो। अरे दिन न रात भी, रात के न खराबी करता नहीं करते, दून केना करू काहे बर्फ? हां ई बर्फ हम ही खा लै छियै, चलू घर। क्यों मां के हम खेबै? कते दिन के बाद दिलो बर्फ वाला? क्या टका भेलो? कहाँ भेलै? 30 टका भेलै। 30 रुपया भेलै 3 गो के, दियौ ना। तब गो 30 रुपया आया तो 3000 हॉस्पिटल में तोरो के फेंक दे को अक्का अक्का अक्का। कहियो काल खाय त अक्का फक्का कर दे कर फुटा। पैसा दे करम कोन बाजार खसले। खो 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 अक्का लगल छ, फेंक दे देखो। नहीं लगल, खो ले खा ले तोरो के। दियो पैसा दे। अहाँ धिया पुता त नहीं बुझै छै, अहाँ त बुझै छी ना। हम नहीं बुझै। सुनू ना, एना तना वाला आबै छै त एना तना वाला तना ले 15 रुपया वाला दियो। देखो बिछौना वाला आबै छै त बिछौना वाला। 15 रुपया वाला लै छी एगो पकड़ू। अहाँ 50 रुपया वाला हो सोचे डिकिए दे दो एकरा। अहाँ एगो खा के देखियो, नीक लगतै ने तब अहाँ पैसा देबै, नहीं त नहीं नीक लगतै। नहीं नीक लगतै त गारंटी लइया। कोन बर्फ वाला गारंटी लेत? लो इहाँ लू 10 रुपया वाला 15 रुपया वाला हम खा लै छी। सर्दी नहीं लगता? नहीं यो सर्दी लगतै ने त दवाई हमरो लग छै। दवाई ओकरो लग छै। सुनो ना, एक चोभा ला ले छौ, बर्फ दे देबो, तोहर बर्फ सटतो नै, हमरो पैसा बच जेतै। आठ वाला बर्फ के लेतै? लोग देखै लेल छै आठ वाला छै, ओना बेच लियो कतौ। ई कोई बात भेलै? नहीं देबै पैसा त नहीं। ए हे दे त पैसा, दे त देलियै पैसा। पैसा हम कतऽ से लाबै? छापै छियै, रहू न जाइ छी। आइ खा लै छै, काल्हि एबो ना। से केना हेतै? गरीब लोग छियै, मारल जेबै हम। तोरा से गरीब त हम अपने छी, दुटा धिया पुता देखै छौ। ओकरो ओकरो धिया पुता हेतै कि नै? आइ हमरो दूगो नै छै, एना नहीं करियो। दूगो नै छ? हां धिया पुता छै नहीं। जो पैसा निकल के दे देबो। कतऽ छै? अरे बा बर्फ वाला छ। ए दलखा पैसा ई सब की देखियो बर्फ लगा करते देबे करते। तेरे दलखा या चिंता नहीं छै, चिंता तेरे खेल के खबर देबे न खेल के तोहर बेमानी काला तोरो मन छ त देखियो क्या टका लै छ? 10 टका ले। ला ला ले यहाँ टका है, टका लिया तब पता चल। काल्हि परसू ले लेबै। जमा बर्फ खा लेता, एकटा टका नहीं। ए ई तरह के ना नीक घर से छै, ललके बर्फ त पैसा देलक कि नै? कलरबा नै त मछरबा। आय हो एक गोरा से पैसे नै लेला, हमरो से पैसा लेबो। नहीं नो पैसा देते हो, कहल के काल्हि देबै। उ ओनाहिते चिसकाबै छै हमरा हो। आय उ समधी लगत। आय उ समधी लगत। भाई चल भाई चल। ये चलू ना पैसा दऽ दै छियै। हां त चलू हम ले के आबै। अरे एकटा गप। बाप रे बाप रे। हां my के बर्फ ले। तोरा बेतर जरल छु, तोरा मांगलियो भोर कि ना जे हेरो छौ 100 रुपैया त ला। घर में ने जीर छै, ने धनिया छै, ने हरदी छै, ने तेल छै, ने मरचाइ छै, ने प्याज छै, ने लहसुन छै, ने तोरी छै। हैं आइ लागी बहराइ छ, ई कतबो खेबी त पेट भरतौ। जो त द लहसुन द तोरी द प्याज अच्छा। उ कतऽ से देतौ? त बर्फ बेचै छै। बर्फ बेचै छियै ने। बहुरिया जे चोबते गेलो, कहियो नहरा में देखना रहो कि नहीं देखना रहो बर्फ? My बाप ला खाना रहो ना, अतना जरल रहो। माय के बर्फ चोबते ने त वो दांत जे काटते त थरल लगते ना, दांते उखेड़ जेते। ते खातिर चोबे। ऐसा में पैसा माने ना ना वएह हम मांगलियो त कहली बाजार खसल छै, एको टका नहीं छौ, बोक छौ नहीं छै। ए ए खा के पेट भरता। हे ई केहन लगै छै? ए एना नहीं करियो, पैसा नहीं देबै त नहीं नहीं मारियो। लियो पैसा। हां हां देखियो त कनिया केहन के छै। पैसा बाजार हमरा घर में नून तेल हम झगड़ा नहीं करू दुनू हे हे पैसा दियो नि मांग इतना झाड़ से ले ले त पैसा के बाजार फसनिया बुढ़िया के भ गेलै। छोड़ दे, ओते झगड़ा हेते रे, फकटिया झगड़ा की करबे ओनाहिते। देखी ला ना पैसा ले लिए। लियो। ल। कोई फुट्टी बुढ़िया नहीं त पैसा दे के छीन लै छै। अच्छा की करबै? हमरा सामने ए, बड़को खा माता लेलियै, पिता हमरे छै, पैसो ओना नहि दऽ देलियै, करियौ। हमरा के गैर पड़ै छी। ए? तोहर में ओहन छौ गेलो कुत्ती आय? ए, हमर बरफ फेंक देलियै कोई फुट्टा दे, आ बरफ वाला। हाँ, हाँ, हाँ। हमरा दे बरफ एगो। एगो बात सैद गेल बरफ, कोन लेबो बरफ? उ बरफ नहीं है। नहीं। कोई फुट्टा तैयो तैयो आदि बेर नहीं खाना चलिए हमर बरफ। जहाँ ले ने ला है छौ। हम नहीं खाबो तोर आइट, उ बरफ नहीं नीक होय छै। कोई फुट्टा खाली खाली मैं के दल दा हमरा बरफ फेंक देलियै। बना आधा खा लेलियै, सर्दी नहि तो खान ले आइसु। हाँ तो जो जो रुस दिह, वएह रुस जाइ छै, हरदम रुसले रहै छै। केहन नीक बरफ छै।